आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम लाइव टाइम में स्वागत अछि। आइ बात कर रहल छी विशेष कऽ पिछला राजनीतिक घटनाक्रम के बात करी तो गोविंद केसी आंदोलन में छै या आमरण अनशन में बैस रहल छै। एहि विषय के लऽ कऽ अखन कांग्रेस आ एमाले बीच एक किस्म के वाक युद्ध चलि रहल छै। आ कांग्रेस के बात करी तो कांग्रेस आंदोलन के समेत घोषणा कऽ देने छै, प्रदर्शन जारी छै, विभिन्न ठाम में प्रदर्शन कऽ रहल छै कांग्रेस सहित के ओकर भातृ संगठन सब। आइ इहे कांग्रेस आ एमाले के भातृ संगठन के दू गोटे युवा के बोझने छै। एक गोटे छै कपिलेश्वर महतो, तरुण दल धनुषा के कार्यवाहक सभापति, तहिना शैलेन्द्र कुमार यादव नेकपा एमाले के भातृ संगठन युवा संघ के सचिव। हुनका सबके स्वागत करै छी। स्वागत छै अपना सबके। सबसे पहले कपिलेश्वर जी, अपने धनुषा के तरुण दल के कार्यवाहक सभापति छी। ई विशेष कऽ कऽ गोविंद केसी के जे अखन आंदोलन चलि रहल छै, अनशन में छै, ओ विशेष कऽ कऽ चिकित्सा शिक्षा विधेयक जे एमाले या कही सरकार जे छै ओकरा पारित कराबऽ चाहि रहल छै। अहाँ सब चाहै छी कि नहि ई नहि पारित हुए, जे पहिले अहाँ सब पेश केने रहियै कांग्रेस से पारित हुए, विरोध किया? अपने के जे एहि बीचमे जे कहल गेलै जे विरोध की है, जे एकटा माध्यम आयोग जे रहै ओहि कार्यकालमे अपने के शिक्षा मंत्री गिरिराज मणि पोखरियाल जी रहथि, उनके कार्यकालमे ई चीज है, ई चीज कार्यान्वयन भेल छै। आइ ओहि चीजके जे सब जे मतलब करि रहल छथिन 2/3 के भरमे, 2/3 के भरमे जे सब जे आइ करि रहल छै जे ओकरा नहि होबक चाही कहि कऽ या कार्यान्वयन होबक चाही कहि कऽ, सबसे पहिले ओ चीज सही है या गलत है ओहि चीजके लऽ कऽ ओहि चीजपर विश्लेषण कयल जाय। डॉक्टर गोविंद केसीके मांग एहि देशके लागि, एहि जनताके लागि उपयोग है कि नहि है, एकटा पार्टी विशेषमे नहि लऽ जायल जाय। हमसब डॉक्टर गोविंद केसीके एकटा पार्टी विशेषमे नहि लऽ जाकऽ एकटा सम्पूर्ण नेपाली जनता 3 करोड़ पब्लिकके उपचार नेपालमे होइ कहि कऽ ओकर अपेक्षा लऽ कऽ हमसब हुनका सही सलामत हुनका मांगके जायज है कहि कऽ हमसब ओहिके कार्यान्वयन होइ कहि कऽ हमसब ओहि पक्षमे लागल छियै। जी, अहाँ सब विरोध, ओ सब विरोध कर रहल छै, अहाँ सब चुपचाप बैठल छी, अहाँ सब तऽ अड़ान लेने छी कि पारित कराइए के छोड़बै, जनता के पक्ष में नहीं छियै। पिछला समय में अधिनायकवाद कोन कोन उपाधि सब अहाँ सबके देल जा रहल छै एमाले के सरकार के या कही अखुनका जे नेकपा छै, अखन तऽ नेकपा भऽ गेलै, तऽ एहन उपाधि सब किया भेट रहल छै अहाँ सब? एहिमे भने केहन चिकन बात के लिए अपने अधिनायकवाद के ठीक छै अखुनता देल छै, ओ अधिनायकवाद के मतलब छाप कोइ नहि दै छै, सिर्फ कांग्रेस लगाबि रहल छै। अधिनायकवाद हमरा कथनमे अधिनायकवाद तऽ गोविंद केसी छै, डॉक्टर ओ छै अधिनायकवादी। किएक कि हमरा अहाँके सबमे जे हड़ताल, आम हड़ताल जे सब एगो दायरा होइ छै, जे ओ संवेदनशील जगह जे ये डॉक्टर सबके छै, ये बिरामीके शान्त स्वभावमे रहक चाही, ओहि जगहपर आम हड़ताल अनशन करनाइ ई जायज नहि छै। जगह छै आम हड़ताल करऽके, अनशन करऽके दोसरे जगह छै, ओहि जगहपर करक चाही। ओहि जगहपर अहाँ बुझियौ अखुनता ओतेकके हड़ताल कयलामे कतेकके दवाइ नहि पुगि रहल छै, कतेकके सलाइन नहि लागि रहल छै, कते त्राहिमाम त्राहिमाम पड़ि रहल छै, ओकर जिम्मेवारी के लेतै? नहि तऽ विधेयक के अहाँ सब समर्थन जना रहल छी। ठीक, विधेयक विधेयक सन्दर्भमे विधेयक तऽ हमरा सबके विधेयक पास करऽके आ फेल करऽके जे हमसब जनतासँ मैंडेट दऽ कऽ जे चुनाव चुनि कऽ जे प्रतिनिधि पठेने छी ओकरा सबके काम है ने से देशमे की चाही आ की नहि चाही। अगर सेहेज अगर चाही तऽ ओकरा सबके चुनिके कोन जरूरी छै? कोनो जरूरी नहि छै। डॉक्टर अहाँ सब कहै छी जे जनप्रतिनिधि ओ जे चाही से होबऽके चाही, जनप्रतिनिधि जे चाही तऽ जनप्रतिनिधिके हमसब तऽ वही लागै छै ने, देशमे कानून बनेतै, कानून के बिग लए के राखऽ पड़तै, स्वास्थ्य संबंधी की चलतै। एहि पर तऽ कांग्रेस विरोध जना रहल छै, कांग्रेस एहि पर विरोध जना रहल छै, कानून बनौतै, ठीक छै, कांग्रेस एहि पर विरोध जनाबि रहल छै, कांग्रेस विरोध जना, लेकिन उ जबरदस्ती विरोध कांग्रेस नै विरोध जनाबि रहल है। आई 3 करोड़ पब्लिक, एहि पहिने 3 करोड़ पब्लिक विरोध जनाबि रहल है। गगन थापा रहे, गगन थापा स्वास्थ्य मंत्री जी, गगन थापा स्वास्थ्य मंत्री ओहि बेर आयल है। 2/3 सीट छै जी नेकपा के, जी नहीं नेकपा आखो जे चाहते जनप्रतिनिधि छै ने, तो जे चाहते से किया नहीं हेबाक चाही? आयो उ 2/3 के बल में जे चाहते से भ जेतै, ओकर प्रतिपक्ष में तऽ हमहूँ सब बैठल छियै, हमरो सबके अपन जे प्रतिपक्ष के जे दायित्व है 2/3 बहुमत एला के बाद में उनका जे मन लगतै से कर लेतै। नहीं, जनता तऽ अहाँ सबके अस्वीकार कर, जनता हमरा सबके केना स्वीकार करने रहे? जनता हमरा सबके हम सब बहुमत है एमाले के, एमाले चाहे छै ई एक ठीक छै, ई मत बहुमत रहे तऽ बहुमत में राजोतंत्र रहे रहे ने, राजोतंत्र अंत भेलै ने, राणा अंत भेलै। अगर कांग्रेस के सिद्धांत, कांग्रेस के उद्देश्य अगर बढ़िया नहीं रहते तो एक कम लिस्ट के कांग्रेस के भीतर में रह के आंदोलन करे के कोन आवश्यकता रहे? शैलेन्द्र जी, अहाँ सब अधिनायकवादी भऽ गेलियै, 2/3 के बल देखाबै छी, मतलब जे चीज नहियो होबऽ के चाही ओहिमे हँ हँ कऽ के पास कराबऽ चाहै छी, अपन स्वार्थ पूर्ति कऽ रहल छी। से आ एकटा चीज अपन स्वार्थ, हम सब कहाँ अपन स्वार्थ पूर्ति कराबै छी? अपने के हम एकटा चीज बढ़िया से देखा रहल छी। हम डॉक्टर I medical sector में, मेडिकल सेक्टर में गोविंद केसी के बाद में अपन रोटी जे सेक रहल छै, कांग्रेस लालचना लगा रहल छै ने, तऽ ऐसे पहिने मेडिकल कॉलेज, जे मेडिकल कॉलेज काठमांडू में चलि सकैए ओ मेडिकल कॉलेज जनकपुर में कैला नहि चलि सकैए, जनकपुर में ओकर संरक्षण कैला नहि भऽ सकैए? आइ जे एकटा मेडिकल सुप्रिटेंडेंट के छै, हमरा लग मोबाइल में हुनकर फोटो छै, हुनकर लाइव छै। आइ वही प्रचंड जी जरे आ कदी के के पी ओली जरे खाना खाइ के ऐसे पहिले ऐसे पहिले आवश्यकता नहीं रहे, उ चीज आइ जे प्रत्यक्ष एलै ने। विधेयक के बात कयल जाय, विधेयक के बात कयल जाय जब विधेयक में, विधेयक तो सर एक मिनट सर, विधेयक तो वही से आराध भेलै जखन के मतलब कांग्रेस के सरकार जहिया रहे तो उ विधेयक में राखल गेल छलै कि 10 साल भीतर, मतलब 10 साल जे छै 10 साल के भीतर में उपत्यका भीतर में काठमांडू, ललितपुर, भक्तपुर में कोनो नया मेडिकल कॉलेज नहीं खुलते से कहि कऽ राखल गेल छलै। लेकिन अहाँ सब प्रतिस्थापन ओहिमे शिक्षा मंत्री रहे ने ओहि सरकार में, विधेयक आनि कऽ ओकरा हटा देलियै, मतलब आब केओ खोलि सकैए। तऽ ई कतौ ने मधेश के दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ कते उचित छै? नहीं तो वही के विधेयक लाबि कऽ हटा देलकै से नहीं कलकै, मतलब अहाँ ओकर अथी लिए एके बेर ने विधेयक लऽ कऽ जे कॉलेज खोलऽके लागी पूर्ण ओकरा अधिकार नहीं दऽ दै छै ने, पहिने तऽ कुछ ओकरा क्राइटेरिया होइ छै ने, फर्स्ट स्टेज पार करऽ पड़तै, सेकेंड पार करै, थर्ड पार करै तब ने होइ छै। अखन तऽ अपना अहाँके नेपाल तब तो प्रयास नहीं करते, 10 साल भीतर कोई प्रयास करते, हां 10 साल के भीतर में नहीं करते, ठीक ठीक कहली। लेकिन शुरू में आप जे प्रयास उ तऽ करऽ पड़तै ने, ओहिके लागि ओहिके लागि कोई जे है दिअ पड़तै उचित, अहाँ मांग केली, लेकिन डायरेक्ट अहाँके इंग्लेट करनाइ उ करनाइ तऽ ई तऽ नहि भेलै ने। नहीं तऽ अहाँ मधेशमे राजनीति करै छियै, कतौ ने कतौ अगर ई एजेंडा जे गोविंद केसी के छै कि 10 साल भीतरमे उपत्यकामे कोनो नया मेडिकल कॉलेज नहीं खुले, अगर ई एजेंडा अगर गोविंद केसी के है जे एजेंडा, अगर ई एजेंडा रखने छै ओ, तऽ कतौ ने कतौ मधेश के तऽ हित में छै ने एजेंडा। नहीं, गोविंद केसी के एजेंडा नहीं, ई अहाँ के पार्टी के एजेंडा छै, अपन पार्टी जो जोड़ रहल छै कि कांग्रेस अपन जोड़ रहल छै। नहीं, गोविंद केसी के छै तऽ गोविंद केसी छै, गोविंद के ठीक गोविंद केसी के मुद्दा छै, तऽ गोविंद केसी आइ एखन ता जे कांग्रेस कहि रहल छै हमरा सब गोविंद केसी जोड़ देलक। नहीं नहीं नहीं, गोविंदे केसी, गोविंद केसी के अपन आंदोलन में हुइन के गोविंद केसी के उचालि रहल छै। नहीं, ई बात गलत है, गोविंद केसी के उचका रहल छै, सारा आरोप छै, उनका सबके आरोप लगबै के इतिहास झलका रहल छै। आरोप लगबै पर दिन प्रतिदिन उनका सबके आदत पड़ि गेल छै, ओहिमे कुछो नहीं कहल जा सके। विगत के इतिहास देखल बात छै, मधेश के मुद्दा के देखल बात छै। अगर आरोप के बात छै त ऐसे पहिने बेसी बेर अनशन कांग्रेस में नहि बैठल छै गोविंद केसी, क्या नहीं उ सब पूरा भेलै, एकदम पूरा भेलै तब ना, दू कोना नहीं पूरा भेल छै, क्या नहीं पूरा भेलै, एकदम पूरा भेल छै, आइ पूरा भेलै, आइ पूरा भेलै, पूरा भेलै त आइ ओकरा अधिकार नहि पड़ै छै कि जब ने अपने सब आइ उ देश के आइ देना के बाद उहे लाइब रहल छै। नहीं तो एमे एमाले के स्वार्थ, एमाले के कोनो स्वार्थ, नेकपा के स्वार्थ की छै, मतलब नेकपा के कोनो स्वार्थ नहीं, नेकपा के ई स्वार्थ छै मे कि हम प्रष्ट रूप से बुझल जाय जे परसाई जे छै इनका सबके ब्रोकर छै, डोनर छै, आइ के एकरा सबके ओहि रूप से लेल जाय कैला कि ऐसे पहिले एकरा सबके एकठाम बैठे के जगह नहीं छलै, एकठाम रहै के जगह नहीं छलै। इहे ओली सरकार के प्रचण्ड जी के हम अहाँके ओकरा परसाई जरे 36 आंकड़ा रहै छलै, आइ कैला संगे तऽ आइ एकटा बात अहाँके बुझऽ पड़त कि धरानमे अथी बिरतामोड़मे एकटा मेडिकल कॉलेज खुलि रहल छै, वो लगभग लगभग कते दिन से अपनी बंद छै, ओकर डिटेल हमरा अभी नहीं बुझल छै, हम अचानक अहाँ हमरा बुला लेलियै, ओकर हम डिटेल नहि खोज सकलियै। बिरतामोड़मे बीएनसी के खुलल छै आइ झापामे, आइ तक ओ कार्यान्वयन कैला नहि भेलै। आइ झापा में बीएनसी के बात है, के बाद फिर काठमांडू में मनमोहन मेमोरियल के बात है ने, तो मतलब इहो अहाँ सब पर आरोप है कि इहे दूटा मेडिकल कॉलेज के केनाहुतो क संबंधन प्राप्त हुए, ई दुनू मेडिकल कॉलेज खुले, मेन एकरा सब एजेंडा स्वार्थ के कारण से ई विधेयक पारित कराबऽ चाहै छै, से के कहां से पड़ा? ये एकरा सब के इहे छै कि मनमोहन मेडिकल कॉलेज उ केनाहितो क उ नहीं पास होए, ओकरा बंद करे, यानी कि मनमोहन के नाम से एकरा सब के अथी छै। आइ मनमोहन के नाम से होइ छै। आइ एखुनता कहै छै जनता सब एकरा नहि चाहि रहल छै। आइ बोलू अपना एकरा सबके नहि कतौ चांस मिललै, ई मिललै, आइ जनता बिना चांसे के एते आइ एते बहुमत देलकै। एकटा चीज अपने बहुमत लै के आइ एखुनता बैठ के काम करऽ दिअ पड़तै ने। एकटा चीज अपने के मालूम अगर नहीं काम करते जनता में जाय पड़तै। अपने के नहीं गलत काम है कते दिन के मांग 5 साल नहीं होबे ने, 5 साल में जनता में जाय पड़तै। एकटा चीज आइ एखुनता कोन जनता उड़ल छै मधेश के? एखुनता मधेशे के बात करी, मधेश में कोन जनता रहे कहै छै ई एना छै। लेकिन हाँ गोविंद केसी कोनो मांग जाइ छै, हमरो सबके जानकारी छै दवाई के बारे में। ई मांग जे टोटल मांग 10 साल गोविंद केसी कहि रहल छै कि 10 साल भीतर में, आइ 10 साल शुरू के 10 साल में उपत्यका में एकोटा मेडिकल कॉलेज नहीं खोले, मतलब आब जे ओतऽ खोलऽ चाहै छै मेडिकल कैला तो ओकरा तऽ उपत्यका बाहर जाय पड़तै। बाहर के मतलब दुनू पड़तै से पड़ै छै। एक मिनट, एहि दुआरे ओकरा आदमी खोल लेने छै। एहि चीज के हम प्रश्न कऽ दै छी, एहि दुआरे से दोसर खोल दियौ, ओकरा हस्तक्षेप लगाबऽ के। एहि चीज के हम प्रश्न कऽ दै छी। अखनी जते मतलब ओना हमरा सबके कांग्रेस के कहै, साम्यवाद कहै, पैसावाला पार्टी कहै छै, कम्युनिस्ट के कहै, ई सब नहि है। आइ देखियौ प्रश्न देखियौ, कम्युनिस्ट में जते पैसावाला सब छै, जते अवसरवादी सब छै, उ कम्युनिस्ट में जाकर स्थापित होइ छै। एहि दुआरे कि अखनी मेडिकल कॉलेज ओहि खोलेके ऑप्शन, उहे मेडिकल कॉलेज तऽ जनकपुरमे आबिकऽ खुलि सकै, वीरगंजोमे खुलि सकै छै ने, अहाँके कथी राजविराजमे खुलि सकै छै ने, जलेश्वरो जलेश्वरो तऽ मधेशमे पड़ै छै, नेपालमे पड़ै छै ने, जलेश्वर जलेश्वर इन्डियामे नहि पड़ै छै, जलेश्वरमे खुलि सकै छै ने, कैला काठमाण्डूमे कैला चाही? अइयो रहतै हमरा अहाँके बच्चा, हमरा अहाँके युवा, हमरा सबके अहाँके लगमे रहतै, लगमे पढ़ि सकैए, कोई लोग जा सके, लोग पढ़ि सकैए, एहि जगह लोग के बाहर नहीं जाय पड़तै, काठमांडू नहीं जाय पड़तै पढ़ल। आइ संघीयता कैला एलै, आइ संघीयता कैला एलै, दोसर ठाम पढ़ि सकैए, दुई नंबर में दोसर मेडिकल कॉलेज। एकटा चीज हम इनका जरे इनका जरे हम एकटा प्रश्न करऽ चाहै छी, ओली उनका जरे जे रास्ता है से बंद भऽ रहल छै। अहाँ ई विधेयक अहाँ से पारित कराबै छी, की कहबै? ई विधेयक हम जे कहली ने, विधेयक जे विधेयक ओ विधेयक पारित विधेयक चाही, मतलब कोन चीज खोलक चाही, कोन चीज खोले विज्ञ राखि करऽ पड़तै। विधेयके छै ओ जे मैंडेट जे हमरा सबके चुनाव दऽ के जे पठेने छै, जे जीतल छै एखुनता ओ सब, ओकरा सबके अधीन के बात। लेकिन जीतल वाला बात एक मिनट, माथेमा प्रतिवेदन आयोग कोनो जरूरी नहि छै। हां, तऽ माथेमा प्रतिवेदन आयोग जे छै तऽ माथेमा प्रतिवेदन आयोग ओ एक तऽ बहस करऽ पड़तै ने जाके, माथेमा के ओहि बहस करऽ पड़तै, ओहि शिक्षा मंत्री राजमोहन पोखरियाल आंदोलन करल जाय पड़तै, ओहि गाड़ी पर डोंगा मुरानी करल जाय पड़तै, ओहि जाके अनशन तऽ नहि करऽ पड़तै, सत्याग्रह तऽ नहि करऽ पड़तै। एकटा चीज के हमरा जवाब दिअ पहिले, एक चीज एक अथीमे कहल जाय कि अगर गोविंद केसी के जे मांग छै, एकटा इहे बुदा के बात करै छी, ई बुदा अगर रखने छै गोविंद केसी तऽ ई कते जायज छै ना जायज से हमरा कहल जाय। एहिमे गोविंद केसी के मांग जायज कि ना जायज छै? एहिमे 100% जे जायज नहि छै, कुछ एहन मात्रा छै से हम अहाँके मधेश के दृष्टिकोण से देखल जाय तब मधेश के दृष्टिकोण, मधेश के तऽ सवाल नहि उठाबै छै ओ। आइ मधेश के सवाल आइ जानकी मेडिकल, जानकी मधेश के Janaki medical college, Janaki medical college केकरा अवस्था नहि बंद भेलै? आइ एखन तऽ गोविंद केसी कहाँ जानकी मेडिकल कॉलेज के नाम कहि रहल छै? सब तऽ केंद्रित भऽ गेल काठमांडू में ने, सब केंद्रित केना भऽ गेलै? सब बाहर निकले तऽ भऽ सकै काठमांडू के बाहर तऽ ओहि दुआरे भऽ गेलै ने, काठमांडू के ओकरा सबके जते दायरा में रहऽ वाला आदमी ओकरा सब आदमी सब खोलि लेने छै, तऽ आब दोसर के नहि खोलऽ दी, दोसर के नहि ओहि जगह पर जाय दी, ओहि के बंद के पर्दा के पछाड़ी से उ सब कहि रहल छै। सर ने तो अहाँ पर्दा के अगाड़ी आयल छै तऽ अहाँ पर्दा के अगाड़ी देखाउ ने, पर्दा के अगाड़ी तऽ मैंडेट देने छै ने, पर्दा के अगाड़ी वाला जनता सब चुन दे तऽ जनता तऽ काम करऽ दियौ ने। कांग्रेस सब सुनल जाय, काम करऽ दियौ, कांग्रेस मैंडेट देने छै ने, तऽ मैंडेट देने छै तऽ एमाले के नेकपा कही नेकपा के काम करऽ किए दौड़ल छै? कांग्रेस मैंडेट नहि देने छै, जनता देने छै मैंडेट, जनता मैंडेट देने छै ने, नेकपा के मैंडेट देने छै, नेकपा के जे मैंडेट जे देने छै तऽ काम किया नहि करऽ दै छै? आब एक चीज हम अहाँके प्रश्न कर दै छी, काम एहि दुआरे नहि करऽ दै छै, प्रत्येक वृद्ध भत्ता के आज नेपाल में हॉल में हम अहाँके अपने से एकटा चीज जानकारी कराबऽ चाहै छी, नेपाल के कते युवा विदेश जा रहल छै, एकटा एहि चीज हम जोड़ एहि दुआरे हल्का जोड़ऽ चाहलियै, एक मिनट अहाँ जरा हल्का जोड़ऽ चाहलियै, 60,000 70,000 लमथिंग विदेशमे पलायन छै, देशके अवस्था 3 करोड़ 2.75 करोड़ जनसङ्ख्या छै, 60-70 लाख युवा विदेश पलायन छै, अहाँके 40-45 लाख विद्यार्थी छै अध्ययनरत छै, उनका समाज से कुछो से अवस्था मतलबे नहि छै, कुछ एहन छै से वृद्ध छै, वृद्धके आज परसेंटके हिसाबसँ निकालल जाय तऽ वृद्धके प्रत्येक घरके वृद्धके निकालने है तोरा हम 5,000 विधवा भत्ता देबो, 5,000 हम देबो, 5,000 के आड़मे कतौ गलत नारा देखा कऽ, गलत चीज देखा कऽ, गलत प्रलोभन दऽ कऽ इनका सबके प्रलोभन दै के आदत पड़ल छै। ई तऽ भेल आरोप प्रत्यारोप के बात, आरोप प्रति नहि जे कि हम देखा रहल छी उनका घोषणा पत्र में उनका नहि उनका घोषणा पत्र में उचित छै, आइ कार्यान्वयन कैला नहि भेलै तऽ आ उनका घोषणा पत्र में प्रसिद्ध मैंडेट लगा पब्लिक में आयल छै। नहि घोषणा पत्र नहि घोषणा मैंडेट दले नहि छै ने, मैंडेट देने छै ने, 5 साल के मैंडेट देने अखन त नहि भेलै ने, शुरुआते छै ने अखन त, 10 महीना भऽ गेलै, 10 महीना के शुरुआते छै ने अखन त, शुरुआत एकरा नहि कहल जाय, कहल नहि जा सकै छै, करते ने। आइ ओहे जे ओहे जे बिरुवा भाता लावला ओहे पार्टी ने, कम्युनिस्ट पार्टी ने, कांग्रेस त नहीं, कांग्रेस के विरोध रहे। कम्युनिस्ट कोन हिसाब से भाता लावला पार्टी के? सुन सुन, कम्युनिस्ट के अगर सिद्धांत की है, कम्युनिस्ट त हेबे नहीं करे, कम्युनिस्ट के एकरा लूप कम्युनिस्ट कांग्रेस त ओनाहिते अखुन त जे अखुन त संज्ञा लगा रहल अधिनायकवादी। सुन, अधिनायकवादी अधीन में नहीं रहि का काम गोविंद केसी करे छै आ उनके कहि कम्युनिस्ट के अधिनायकवादी कैला ओहे से गिरिराज मणि पोखरेल रहे ने, गिरिराज मणि पोखरेल। ठीक छै, ठीक छै, त बहस करू न, ठीक छै बहस करू, ओकरो सबके पास में प्रतिपक्ष में रहि के बहस करऽ पड़तै। बाबा ई काम गलत है, ई काम नहीं करऽ, ओकरा त ई आरोप छै कि कांग्रेस जे जे निर्णय केलकै या विधेयक के बात करी या कोनो निर्णय जे केने छै, जे पहिलका पूर्ववर्ती सरकार छलै ओ निर्णय केने छलै, से आबि कऽ नेकपा के सरकार आबि कऽ पूरा मतलब उल्टावक काज। ठीक है, उल्टल के माने यहाँ के बात उल्टल के, लेकिन उठ के तो बहस करो, प्रतिपक्ष के काम कथी है, बहस करऽ पड़तै कि रोड में जाकर अपना अपना युवा युवा पीढ़ी के, अपना युवा दल के जाकर उकसावत नहीं पड़तै ना। देखियो, युवा दल के उकसावन, युवा दल के युवा दल उकसायल। सबसे पहिले अहाँ के तरुण दल के अध्यक्ष ओहि में जा के नहीं जे अहाँ के जे अहाँ के मंत्री के गाड़ी पर प्रहार केने, अहाँ के अध्यक्ष प्रहार केने, तब ओकरा लागल है मंदिर के सुरक्षा। मंदिर के गाड़ी में, कोन मंदिर के गाड़ी में लागल? मंत्री के गाड़ी में लागल। कोन मंदिर के गाड़ी में? मंत्री के गाड़ी में। आदमी देखो ना, शांतिपूर्ण प्रमाण आंदोलन क सके कि नहीं? प्रमाण छै, प्रमाण है ने, आंदोलन क सके कि नहीं? आंदोलन कर सके, ढूंगा मोरा नहीं कर सके, कैला ढूंगा मोरा नहीं कर सके, नहीं गलत बात। करनाली के जे मेडिकल कॉलेज के गाड़ी 1 इंची 2 इंची ढूंगा मोरा के प्रशासन अपने लाभ के धने छै नहीं, एकरा सब तरुण दल के कार्यकर्ता कोनो तरुण दल के लाभ नहीं, एकरा सब के अपन षड्यंत्र ई सब शांतिपूर्ण आंदोलन मतलब कहि के प्रयास कर रहल छै। लाठी चार्ज अस्पताल भीतर में, अस्पताल भीतर हम देखली लाठी चार्ज करे के एकरा कुर्सी फेंकने छै, बिदाड़ी से कुर्सी फेंक, डॉक्टर के काम है कुर्सी फेंक के, बेंच फेंक के, नहीं त सरकार डॉक्टर केला फेंकते, सरकार त शांत करे डॉक्टर केला फेंकते, कम से कम शांत लाठी चार्ज करते। अब एक त उ आंदोलन करत जगह नहीं छै, आंदोलन करे के जगह छै, उ त आंदोलन करने छै। हम वहां जाइ छी डॉक्टर के घर, जबरदस्ती गोविंद केसी त आन लिए काठमाडौँ, जबरदस्ती अब उ कथि करते? अब जबरदस्ती उ सब पेशेंट, ओइ पेशेंट मिल रहल छै, ओइ पेशेंट सब जे कहते हमरा सबके दवाई नहीं मिली, हमरा सबके सलाइन नहीं मिली, आई त कइगो ओकर जिम्मेवारी के लेते? इंटरव्यू भेलै एकटा ओकर जिम्मेवारी सरकार है। आखिर उ चाहल त उ रहले तरुण दल, कांग्रेस, मीडिया है, मीडिया है, नेट के दुनिया है, मीडिया है, मीडिया मीडिया है, कइगो मीडिया पेशेंट के जगह पर लाभ पड़ते ना, कइगो कइगो पेशेंट कल के हमरा सलाइन नहीं पुग रहले, कइगो पेशेंट हजारों पेशेंट कल के अहाँ सब की हमरा काला से नहीं होते, मीडिया में आबि रहल पेशेंट अहाँ कहि रहल सबके छै। त बहुमत कम है ने, आब कहि रहल छै नेकपा कहि रहल छै कि हमरा सब बहुमत छै, हां हमरा सब काज करऽ दिअ, काज करऽ दिअ। त अहाँ सब जाइ छी सड़क पर आंदोलन करै छी। गोविंद केसी खैर अहाँ सबके कहै छी जे गोविंद केसी अपन एजेंडा है, हमरा सबके अपन मांग है नहीं, लेकिन काज तऽ करऽ दियौ नेकपा के। देखियौ, इनका काज करे में रोकल नहीं छै कोनो, विगत के जे निर्णय भेल छै उ निर्णय कार्यान्वयन हुअ पड़लै। अगर ऐसे पहिले कम्युनिस्टो के सरकार बनलै, कांग्रेस के कम्युनिस्ट के निर्णय भेलै, कोनटा कोन ओकर मतलब खारिज कऽ देलकै। एकटा जे निर्णय भेलै ओकरा कार्यान्वयन हुअ दियौ, कैला कि एहि दुआरे हमसब ओहि बात पर केले छी डॉक्टर गोविंद केसी के मांग जायज है। आइ एकटा समस्या होए, आइ देख दुर्भाग्य एहि मीडिया के सामने, आइ अपन टीवी के सामने अहाँ कहै छी जायज है, हमरा ई चीज कहऽ पड़ै नाजायज नाजायज है, ठीक है नाजायज है। हम हुनका बात से 1 मिनट के लागि हम ये कहि रहल छी, मीडिया के सामने हमरा बात बड़ बाजऽ पड़ल है। ई 60,000 के पानी, ई पानी अगर नाजायज रहते तऽ केपी ओली कैला जेतै इलाज करबै ला ओतऽ? ई 60,000 के पानी, प्रत्येक बोतल के 15,000 के पानी अबै छै, 6,000 के पानी अबै छै, दिन में 15,000 के पानी खर्च भऽ रहल छै। ई तऽ कतौ ने कतौ कारण ये छै ना, सोचे वाला समय पे डॉक्टर सब आंदोलन में हुए छै। त आइ आ डॉक्टर आंदोलन ऐसे पहिले आइ ओकर किडनी खराब भ गेलै, ऐसे पहिले त नहि। अगर ठीक है ओकरा देश प्रति माया रहते ने, आइए काठमाडौँ में पानी नहि पुगि रहल छै आम पब्लिक के, जेकरा से अहाँके माइनेट दऽ कऽ वोट दऽ कऽ अहाँके कथी के 2 तिहाई के बाँव देलक, तेकर आड़ में अहाँ 60,000 के 15,000 के साथ पानी पी रहल छी पर डे। उ सब व्यक्तिगत पार्टी के आरोप छै, प्रतिपक्ष आरोप छै उ सब पानी के, पानी के कोनो बात नहीं। आंदोलन के कम्युनिस्ट के शासन में ठीक छै। अहाँ के अहाँ के बात भेल एकटा बात मालूम छै, सुनो एकटा जे विधेयक लायल छै, विधेयक के त छै नहीं भैया। अगर आंदोलन करे, आंदोलन केना लोकतंत्र के पद्धति है कि नहीं है? लोकतंत्र के एकर मतलब गोविंद केसी के मांग नहीं छै, कांग्रेस के मांग छै उ नहीं। जी जी बातचीत करन जाय रहल त दर्शक बिन अखन ब्रेक ल रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत करन जाय रहल। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। शैलेन जी, आब ई विधेयक अहाँ सब चाहै छी पारित भऽ जाय, कांग्रेस चाहै छै कि ई विधेयक पारित नहि हुए, जे पहिलका छलै ओहि अनुसार पारित हेबाक चाही। आब विशेष कऽ निर्णयके बात करी तऽ एहि बीचमे बहुते ओहन निर्णय सब जे अखनका सरकार है ओ सरकार निर्णय केलकै, लेकिन ओ सरकार जे निर्णय करै छै ओ निर्णयके अदालत जाकऽ उल्टा दै छै। एहन काज सब भऽ रहल छै, एना भऽ रहल छै। तऽ एहिपर अपने की कहबै? मतलब अहाँ सब यदि अधिनायकवादी नहि छियै, जे आरोप लगा रहल छै कांग्रेस कि अहाँ सब अधिनायकवादी बनि गेलियै, एक दिस अहाँ सब निर्णय करै छियै, दोसर दिस अदालतमे जाइ छै ओ निर्णय, जेनाकि कर्मचारी नियुक्ति जे करार नियुक्ति भेल छलै, राजनीतिक नियुक्ति सब भेल रहै, से निर्णय सब खारिज भऽ रहल छै, अदालत उल्टा कऽ रहल छै। एहिपर की कहबै? एहिमे ई बुझाइ रहल है। देखियौ अहाँके ओ सब छै कि ठीक छै, नियुक्तिके बदर करै छै, खारिज करै छै अदालतके, ओ तऽ न्यायके एकटा अलगे एकटा छै पार्ट छै, आओर हुनका ई लगै छै खराब छै तऽ उल्टा दै छै। हुनका तऽ आब न्यायके अपन स्वतंत्रता छै कि ओहिमे की कांग्रेस के आरोप है कि मतलब कांग्रेस सरकार को निर्णय केलकै, न्यायके कोन कोन ओहिमे देखऽ अबै छै, कोन चीज खराब छै कोन चीज नीक भेलै ओ करै छै, से कऽ ओ तऽ न्यायके काम छै। न्याय कैला उल्टबै छै ओ न्याय तऽ दोसर बात भेलै, लेकिन पहिले मतलब उल्टाबै के काज किया भऽ? उल्टाबै के काज अखुनता जाय दिनमे, आब अखुनता जहिया जे केलकै ओ, जहिया जे नियुक्ति केलकै सब केलकै, तऽ मतलब तहिया हुनका अपन जे जे अपन बलमे सरकारमे रहै, मतलब बैठ कऽ सहमति कऽ कऽ नहि छै कने, अपने बलबूता सब कयने छै। अधिनायकवादी कहि रहल छै। नहि, ओ अधिनायकवादी केना भऽ गेलै? अधिनायक होइ नहि सकैए। ओ तऽ कहली ने जबरदस्ती अधिनायकवादी लबै छै। एकटा चीज अधीन मे रहि कऽ ओ नहि काम करै छै। अखुन तऽ ई जनता एकरा देने छै, जे जे मुद्दा देने छै सब जीत रहल छै धमाधम। तऽ ओ तऽ आब ओ तऽ न्यायके काम छै ने, ओ तऽ न्याय तऽ न्यायके काम छै, न्यायके नीक लगै छै तऽ करतै। एकटा चीज तऽ न्यायके काम वाला बात कहलकै ने, ई कहलकै ने ओ तऽ ओकरो समान करै छै। एहिसे पहिले एहिसे पहिले हम ओहि दुआरे कहि रहलियै, एहिसे पहिले जी कहल, एहिसे पहिले सचिव साहब सचिव जी कहलने छलैया कि 2/3 के बहुमतमे हमसब कानून बना रहल छी, नहि बड़ा निमन बात कहलकै, कानून बना रहल छी। ए तऽ प्रश्न बात है, कानून के न्यायपालिका के सब मिच के चलल रहे कैला, जब न्यायपालिका अपन निर्णय करे तखनी कथी कही सब, तखनी कही सरकार 2/3 के बहुमतमे म सरकार को मन्त्री परिषदको निर्णय के अनुसारले हामीले यो कार्यान्वयन गरेका छौँ, तखनी त सब न्यायपालिका के नै मानि रहल छै ने। ओहि के मिचके कारण छै, कारण जेना कि कांग्रेस सरकार में डाक्टर गोविन्द केसी के मांग आ ये बालकृष्ण ढुंगेल के, ओकरा त सर्वोच्च न्याय त ओकरा सजाय सुनौने रहे, लेकिन ओकरा सरकार के चाल चरित्र राम्रो भएको कारणले, चाल चरित्र एकटा बलात्कारी के एकटा हत्याकारी के चाल चरित्र राम्रो बढ़िया भ सकै छै, ई अपने के कत तकलीफ उचित नै बात बुझाइ रहल छै। जै सरकार में अगर कांग्रेस और एमाले ऐसे विगत के सरकार आई न 2/3 के आर में एले, ऐसे पहले कहियो कांग्रेस सरकार में कहियो एमाले रहले, कहियो प्रचण्ड जी रहले, कहियो के ओली जी रहले। ई फेरिस्त एकटा लंबा है ने, मतलब बात बात ने नियुक्ति नियुक्ति के सवाल, नियुक्ति कई कोन कोन आधार में कने कांग्रेस नियुक्ति केलकै नेपाल में चुनाव प्रचण्ड जी के और ओली जी के संहिता लागू रहे ओइ के बीच में कने छै। अहाँ के मालूम छै एमाले माओवादी छिते रहे, कहलकै कहलकै तपाईँले यो गर्नुभएको काम गैर कानुनी हो, आचार संहिता विपरीत गर्दै हुनुहुन्छ, जहाँ सब सुन्ने मीडिया सब समय आएलै, लेकिन फिर भी ओ अपन सत्तामे रहे, सत्ताके बल पर ओ सब नियुक्ति केलकै। ओहि के अखुनता कहलकै तो गलत कयने छी, अखुनता सच ओहि के सचेलकै। अखुनता बालकृष्ण ढुंगेलके बारेमे जे एलियै, जे अखुनता हमरा सबके नहि, जाहि बेर प्रजातंत्र जे खत्म भऽ गेल, गणतंत्रमे जे एलियै, राष्ट्रपति भेलियै, सब बेरसँ जे राष्ट्रपतिके कार्यालयसँ कुछ जे कैदी होइ छै ओहि कैदीके आचरण व्यवहार सब कुछ देख कऽ जे माफी कयल जाइ छै, से एहि साल नहि कयलकै, कम्युनिस्टे कऽ देलकै, से कोनो बारी बात नहि। कांग्रेसोके पालामे भेल छै नहि नहि, एहन एहन बालकृष्ण सब बेर भेल छै, ई कोन बड़का बात भेलै? ओहने कांड में हम नाम नहि अपने के धनुषा के समस्या जबरदस्ती लगाबै तऽ उ छै, प्रतिपक्ष के काम छै। अइ टीकापुर के घटना छै, टीकापुर के घटना छै, ओहिमे एकटा जे कि उ जनता से निर्वाचित भऽ के गेल छै, खैर उ मधेशवादी दल के एजेंडा छै, लेकिन आब की करबै अहाँ सब तऽ गोविन्द केसी के बात लऽ कऽ आब गोविन्द केसी आंदोलन करल छै। आ दोसर बात गोविन्द केसी जे अखन अनशन बैठल छै तऽ ओहिमे अहाँ सब सपोर्ट करल छी, सपोर्टिंग भूमिकामे छी, तऽ आब की करबै? सड़क आंदोलन कते दिन धरि चलतै? डॉक्टर गोविन्द केसी के मांग जब तक नहीं संबोधन होते, जब तक कार्यान्वयन नहीं होते, पूर्ण स्थापना नहीं होते, तब तक हम सब जते दिन होइ संघर्ष करऽ पड़े। अब भी एकटा सदन में, एकटा मतलब जिला के सदर मकाम में हम सब के लिए, जिला प्रशासन के कार्यालय में के लिए, हम सब प्रत्येक जगह से गाँव से उठ कऽ, गाँव से, क्षेत्र से, नगर से, गाँवपालिका होइ, नगरपालिका होइ, हम सब प्रत्येक जगह के तटस्थ रूप से एकर आंदोलन करबै। लेकिन अहाँ सबके आंदोलन से तऽ जनते के दुख भऽ रहल है ने? जनता के दुख नहीं भऽ रहल छै, जनता के हम सब बंद कयल जाय, कोई ई बंद कयल जाय, कोई सड़क सड़क बंद सड़क बंद कयल जाय, जाम कयल जाय, हम सब सीधा सर प्रशासनिक निकाय के जगह में जाकर करबै। जहिया जे सरकारी कार्य काम होते जहिया तक ओकर सुनते, जब तक नहीं सुनते तब तक हम सब करबै। 2/3 के आड़ में प्राप्त सरकार जो कोनो निर्णय करते वहाँ से नहीं मानबे। 2/3 के बहुमत के जे सरकार के जे आड़ में जे करते गलत निर्णय करते नहीं मानबे। अगर सही निर्णय करते तो हम सब ओकरा welcome करे ले तैयार छी, लेकिन गलत निर्णय करते तो ओहिमे हम सब नहीं। तो गलत निर्णय केलकै से आइ त प्रश्न जांच करे के अधिकार केकरा छै? एमा कांग्रेस के छै, कांग्रेस कते भी गलत निर्णय छै त गलत भ जेतै। ओ गलत निर्णय कांग्रेस कहला से नहीं होते, जे एकटा संबंधित जगह है ओहि जगह पर जाके है उ गलत है सही है जगह ठीक है ओहि जगह पर, लेकिन जगह पर जाय पड़तै ना। ओहि जगह पर माथे माक आयोग के ओहि जगह पर स्वयं गिरिराज मणि पोखरेल ओहि जगह पर है, तहिया ओकरा जे गलत नहीं बुझल। ओहि आयोग के हॉस्पिटल में जाके त नहीं आई कैला नहीं बुझल, आई कैला नहीं बुझल। प्रश्न है एकरा सबके मेन एजेंडा है परसाई के लक मेडिकल में, ई मेडिकल के मतलब जते ई विद्यार्थी निक है ढबुआ वाला के विद्यार्थी ओहे पढ़ते, कमजोर जकर अवस्था कमजोर थे उ सब नहीं पढ़ सकते। एकरा सबके मेन ई के ई विभेद पारिश कऽ मतलब दूटा मेडिकल कहलिए ने, एकटा मतलब ओतऽ के झापा के जे छै आ एकरा 2-3 टा मेडिकल एकरा सबके खोलैके एजेंडा। ई 2-3 टा मेडिकल एजेंडा खोजैके लागि ई 2/3 के बोर्डमे ओहिमे ओहिमे सब सक्रिय छै। अहाँके जते अहाँके प्रचण्ड जी ओली जी सारा लोक ओहिमे सक्रिय छै। मतलब ई मनमोहन कॉलेज आ एकर जे झापा के छै उ दूटा नहि रहते त शायद ई आंदोलन नहीं होते, नहीं होते। एहिसँ सबसँ पहिले के जे छलै विरोध में पारित ओहे कार्य में मनमोहन के नाम से जी जे मनमोहन मेडिकल कॉलेज ई नहीं होय ओहि के कांग्रेस उ सब अथी करऽ चाहै छै। गलत है। आइ तक मनमोहन मेमोरियल है दुनिया जगह है नहीं, एकरा नाम से मिलावे के बात छलै ने। हां जे छलै नाम से मिलावे के बात नाम से, लेकिन मनमोहन प्रति एकरा सबके ओहि दुआरे छै। एकरा सबके कांग्रेस के आब एजेंडे समाप्त छै। आंदोलन कथी पर कयल जाय? गोविंद केसी के उठा के आंदोलन कर, जनता तो एकरा पछाड़ी छोड़ देलकै। अपने उठल छै ने गोविंद, ठीक है गोविंद केसी अपने उठल छै, केना छै गोविंद केसी अपने गोविंद केसी कहते ई काम ठीक ई काम ठीक, उ पढ़ावा के ठीक हो त पहिले से डॉक्टर के लिए त ओहे पहिले से कहत छै। 15 बेर आंदोलन ओहे बात 15 बेर पहिले से कहि रहल छै त ओकरा के पहिले से उठबै छै? कांग्रेस पर नहि करने छै त पारित कर देलकै ने। एगो डॉक्टर के एगो एगो डॉक्टर के जगह सम्मान देल गोविंद के जे पहिले से आंदोलन कहि रहल छै, गोविंद के आंदोलन न जाय छै उ, ओकर काम त जे पैसा के चक्कर कहै में त कोनो बड़का बात नै छै। ऐसे घर केना बनतै कोई जगह जाय जगह केना छै गोविंद के से काम त नहीं छै ना। गोविंद के से ना ठीक है, काठमांडू में डॉक्टर साहब फिर सत्याग्रह शुरू केलकै, सत्याग्रह सत्याग्रह के नाम दे देलिए। हां मानवाधिकारवादी सीओ मतलब अहाँ सब के जे ई विधेयक है ते और विरोध जना रहल छै। सत्याग्रह सत्याग्रह ठीक है, सत्याग्रह जे कहे सत्याग्रह जे भारतो में रही कहने, भारत में करे महात्मा गांधी एकटा लाठी लक सड़क के बाद अहाँ सब नहीं मानबै। सत्य सड़क के बाद सड़क बाद सड़क के बाद जे है त अगर सड़क के बाद अगर देश में सब दिन जे सड़क के बाद आब अखुनता देश में 2/3 के बहुमत चलि एलै, आब कोन बहुमत अयतै त देश में शांति होतै? बहुमत एला आब सड़क बात किया करै छै अहाँ सब? 2/3 के आर्मी आब की ई सब 2/3 के बात आब कोन बहुमत आबि क देश में शांति स्थिरता कायम रहतै? देखने होबे कम्युनिस्ट शासन ले 60,000 विद्यार्थी पर बुलडोजर चला आब 2/3 के आर्मी सब के पब्लिक पर बुलडोजर चला दो त ओहो में 2/3 अखुन दावे शांत छै ना, शांत नहीं छै ना, लेकिन वह 2/3 के बहुमत जनता जनता के दुख क्या दे रहल छै? शांति आंदोलन नहीं कर सकै, टेबल बॉस करू, आंदोलन करे के लागि एक दूसरे के प्रतिवाद करू, बैठक जाके हाउस में जाओ, लेकिन जनता के दुख नहीं दियो। जनता के जगह पर हॉस्पिटल जगह पर हॉस्पिटल आंदोलन नहीं करियो, हॉस्पिटल में समाधान करियो, ठीक है जगह पर जाओ आंदोलन करू, अगर लेकिन जन ओइ पेशेंट के नहीं दुख दियो। एहन परिस्थिति होतै त जनकपुर में प्रत्येक जिला में प्रत्येक जगह होय, देश के 75 जिला में भऽ सकै आंदोलन करे के केला कि हमहु सब आंदोलन करे। एक मिनट एक मिनट अपने के कहै छी ई सब केहन चाहै छै? सर्टिफिकेट के लागि कुछ लोग पढ़ि रहल छै, जो टैलेंट विद्यार्थी होइ छै स्कॉलरशिप में नाम निकाल के पढ़ि रहल छै, भुसकोल विद्यार्थी पैसा के बल में पढ़ि रहल छै, ओकरा ओकरा नाम के अगाडि डॉक्टर लिखे के है, लिखे के लागि त एहने एहने हॉस्पिटल खुलतै तब न नाम के अगाडि डॉक्टर ले, जेकरा ऑपरेशन करे रहतै ब्रेन में त ऑपरेशन कर दे घाटी में। अगर समस्या सब मनमोहन वाला जे मनमोहन मेडिकल कॉलेज के बात छै त अगर यदि अखनका सरकार के अगर उहे स्वार्थ अगर रहै त अहाँ सब अवरोध किया करै छी? मतलब एहिसँ पहिलहो जे एकटा मतलब एकरा संबंधन दऽ देल जाय तऽ हम अवरोध करैत आयल छै कांग्रेस, मतलब केनाहितो के चाहै छी कि संबंधन नहि प्राप्त करे, बिल्डिंग बनि गेल सब कुछ संरचना सब कुछ रेडी अवस्थामे छै तब मतलब संबंधन देला तैयार नहि छै। एहि चीजके प्रश्न रूपमे कहल जाइ छै। आइ आइ इनका सबके एहिसँ पहिले प्रचण्डो जी सरकारमे गेलै, प्रधानमंत्री बनलै, अहाँके ओलियो जी बनलै, विगतमे तऽ एहि 6 महीनाके सरकार एलै देखबे केलिए, ओहि कार्यमे कैला नहि भेलै तऽ ई व्यक्तिगत लालच जे भ चुकलै तेकरा त कम से कम संबंध द देबा चाही ने, ओहिमे कुछ कमी कमजोरी होतै ताहि दुआरे नहि भेलै ने। आइ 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 एहिसँ पहिले प्रचण्डो जी रहै, कुछ कमी कमजोरी, आइ जे कानून संगत रहतै तऽ कैला नहि होतै? निकाय है ने ओकरो, अगर ओकर पूर्वाधार तैयारी होतै ओकर कुछ होतै, एकटा निकाय है ने, ओहि निकाय में जाके कैला नहि होतै? कमी कमजोरी क्राइटेरिया तऽ है ने, कुछ कमी कमजोरी, कुछ कमी कमजोरी देखा के तऽ डॉक्टर गोविंद केसी के तऽ नहि छै ने। डाक्टर गोविन्द केसी जे हमरा मैंडेट देने के लागि छै कहि रहल छै जे ओकरा स्वीकृति देतै, डाक्टर गोविन्द केसी जनता चुन के पठेने छै, ओकर काम छै। नहीं ओकर काम पब्लिक फलानो के मेडिकल के कमी कमजोरी है कि नहीं है। गोविंद केसी, गोविंद केसी के त नहीं छै दिए के काम से, ओकर कमजोरी है त हम टिक लगा गोविन्द देबे। केसी नहीं ओहि ओहि सम्बन्धी जुड़ल छै, ओहि सम्बन्धी ओकरा अनुभव छै, उनका ओकर दायित्व छै। आइ एखुनका देश ओ एमाले के लागि में जाय नहि, 19 आर जते लागि मेडिकल तीन कॉलेज पब्लिक छै के लागि कहि रहल ओहिमे छै। अहाँ देखियौ सबसे बेसी मेडिकल कॉलेज छै जनता कांग्रेस छै के ने, छै। जनता देखल गेल अहाँ छै ने, देखो जेना ने मानव कांग्रेस के अधिकारवादी कता छै। हाँ। अब डॉक्टर सबसे आंदोलन में पूरा देश भरि आंदोलन कऽ दै छै कि अस्पताल बंद कऽ दिअ के नहि, तऽ पूरा जनता छै हुनकर पछाड़ी, लेकिन अहाँ सब कहै छी, पूरा जनता अड़ान ने लेने छी। मानव अधिकार एहि बारे में छै, उहे जाके आंदोलन केलकै। ठीक छै, ढुंगा मोड़ा भेलै, आदमी के तऽ चोट लगलै, घाइते तऽ भेलै। ढुंगा मोड़ा के तऽ मानव अधिकार के तऽ काम छै ओहे के देखऽ के, उ तऽ बचबे करतै। लाठीचार्ज लेकिन करतै। ओहन सृजना ओहन अवस्था के पैदा केलकै? तरुण दल कांग्रेस। आइ बैठ- 23-24 दिन भऽ गेलै आमरण अनशन में छै। एक चट्टी से हमरा तऽ आब की चाहै छै तऽ उ सरकार? उ की चाहै छै? उ सत्याग्रह ओहे ने कहै छै, उ सरकार सत्या तऽ उ एखनो सत्याग्रह नहि कहै छै करि रहल छै, उ जी। सत्याग्रह नहि करि रहल छै कि कांग्रेस उ अहाँ हत्याग्रह सबके कराबि रहल छै, उ अधिनायकवादी हत्याग्रह कहि रहल छै। कराबि अहाँ रहल छै। सब गोविन्द केसी के अधिनायकवादी हाँ तऽ गोविंद गोविंद के छै याद, उ सत्याग्रह नहि, उ हत्याग्रह कराबि रहल छै। उ कैला वएह अहाँके शुरू में कहलहुँ कि महात्मा गांधी एकटा लाठी लऽ कऽ केलकै, ढुंगा मुड़ा नहि केलकै, के पी ओली ई एना प्रचंड एना गारि पढ़ि कऽ निकलकै, मंत्री के गाड़ी पर ढुंगा मुड़ा निकलकै, बैठ कऽ अपन सत्याग्रह करेलकै, अन्ना हजारे सत्याग्रह केलकै जे अहाँ नहि सब तऽ ओते दिन से अहाँ अनशन में छै। देखने अहाँ लेकिन सब- लेकिन अन्ना गारि हजारे के बाद ढुंगा मुड़ा के एना नहि केने कि अन्ना- प्रधानमंत्री के गारि अच्छा, पड़तै। एगो बुद्धिजीवी के काम एकर ई काम छै, लोकतंत्र गारि छै, पढ़ै के। अहाँके ई चीज बुझा पड़त। लोकतंत्र के छै, गारि पढ़ै के लोकतंत्र में जगह अधिकार पर पढ़ऽ छै। पड़तै ना। लोकतंत्र में अधिकार छै हॉस्पिटल लोक के संसन- बात कऽ हॉस्पिटल कोइ सकैत। चाहै छै हॉस्पिटल जगह के शांत नहि। वातावरण कैला उहे पेशेंट रहै छै, ओहि जगह पर हल्ला नहि करू, आंदोलन करे के हॉस्पिटले छै, जगह छै ने, जगह चुन छै छै ने, जगह है तऽ कोन कोन हॉस्पिटल संवेदनशील सम्बन्धी जगह छै ने। हॉस्पिटल के नहि, आंदोलन हम केना ई चीज करबै? कहऽ अहाँ लागलियै। दुनू गोटे दूटा दल के प्रतिनिधित्व कऽ रहल छियै, दुनू गोटे युवा छियै, मधेशमे राजनीति करै छियै जी नहि चाहैत होबै कतौ ने कतौ कि मधेशमे आब जेनाकि एकटा मेडिकल कॉलेज छै जानकी मेडिकल कॉलेज, एकटा छै नेशनल मेडिकल कॉलेज वीरगंजमे, एकटा दूटा। जनकपुरमे छै। जनकपुरके अवस्था तऽ खराबे छै नहि तऽ जे जे हॉस्पिटल छै मेडिकल कॉलेज छै तेकर अवस्था दयनीय छै, आओर खुले एहि जगहके धियापुताके बाहर नहि पढ़ऽ जाय पड़े ने, एहि जे घरे अङ्गनामे भेट जाय कॉलेज, तऽ एहन अवस्था सृजना हुए अहाँ सब युवा से चाहै छी ने? चाहै छियै तऽ कतौ ने कतौ गोविन्द केसीके जे मांग छै तऽ कतौ ने कतौ सोचियौ तऽ मधेशके हितकरमे छै कि नहि छै? हम फेर ई बात पूछै छी अपनेसँ, मधेशके हितकरमे छै कि नहि छै? अहाँके मेडिकल जे खुलि जेतै एहिके अगर सुचारू जे भऽ जेतै दुनू, तेना नेशनल मेडिकल के ऑटोमेटिक चलि रहल छै जी। जे अवस्थामे नहि, छै दुइएटा सब हेतै, चलि रहल चारिटा खुलतै ने? चारिटा खुलतै, लेकिन अब उएह चारिटा जे खुलतै आ उ मतलब खाली मेडिकले कॉलेज जे खोललासँ भारो पड़तै ने ओहिमे। ठीक, बड़ा निमन बात कलके भार खाली पड़तै। मेडिकले कॉलेज तऽ खोललासँ ठीक है, तऽ मेडिकल मेडिकले काठमांडू में कॉलेज कैला चाहिए? छै, एकरे आइ एखन तक समाधान जेहन- करै छियै। जे चाहिए। आइ एहि मेडिकल कॉलेज में 220 सैया के 300 भैया के ओहिए पेशेंट पुगि नहि रहल छै आ फेर पुनः अहाँ खोलि लेबै अइया तऽ नहि तऽ मतलब ओते क्षमता गुणस्तरीय दिअ सेवा नहि देल जा रहल छै ताहि दुआरे नहि जा तऽ रहल छै। गुणस्तरीय सेवा सेवा के देतै? डॉक्टर परसाई देतै। आइ तऽ सबसँ बढ़िआँ छै ने राष्ट्रीयकरण लागू करा दो। दू तिहाई बहुमत अहीँके हाथ पक्षमे, अहीं सब कराउ। मतलब गोविन्द केसी के ई मांग एखनो अहाँ नाजायज कहि रहल छी? छै कोनो कोनो मांग जाइ छै, 70% मांग जे ओकर सबसँ जाइ छै। बड़का एकटा मांग एकटा ई जे प्रश्न बात छै, सब लाज छै ने। कहैमे लाज लागि रहल लेकिन छै, ई मीडिया के मेडिकल सामने खोल मेडिकल कहैमे खोलऽ के कहैमे राखऽ लाज के लागि रहल मांग छै। जे ई ई छै बात ने प्रश्न गोविंद है। केसी के काम नहि छै। एकटा बात अपने- गोविंद केसी के मांग जाइ ई छै कि दवाई जे छै ने ठीक है, दवाई कोनो दवाई के बारे में होइ छै 200 के दवाई 2000 में भेटै छै, 500 के दवाई ई छै, लेकिन मेडिकल खोलल जाय ई जगह उपयुक्त है, ई जगह नहीं उपयुक्त है, एकरा देल जाय ओकरा देल जाय, उ मांग 100% गलत छै गोविंद केसी। उ ओकर मांग नहि छै, कांग्रेस के पछाड़ी में पर्दा के पछाड़ी अगाडि छै सरल ओते बात छै। कांग्रेस के एहन इशू नहि भेट रहल छै। अब इशू नहि छै, सुतल छलै कांग्रेस के इशू, कांग्रेस के जे अगर इशू कैला नहि भेटल, कांग्रेस के इशू करतै कैला? अगर बढ़िया काम करतै तऽ कांग्रेस इशू करे वाला नहि। कांग्रेस लोकतंत्र पार्टी छै, कांग्रेस कम्युनिस्ट जाए तानाशाह नहि छै। नेकपा के आरोप छै कि अहाँ सबके इशू नहि भेटल। नहि, हम ई चीज तैयो हम उनका गंगा- उनका ई चीज हम जानकारी करबऽ चाहै गंगा छियै। माया अधिकारी जे अनशन में छै, अनशन आब तऽ टूटि गेलै हुनकर अनशन, टूटि गेलै। लेकिन ओहि जेना एहिसँ पहिले कोनो वास्ता नहि केले, जे अहाँके सरकार छल कांग्रेस के तहिया कोनो मतलब रखै छलियै, अखन मतलब दिनका दिन ओहि जेनाइ नहि, अखन गोविन्द केसीके बात एलै, मतलब एजेंडा नहि छै ताहि दुआरे आब जेहो नहि सेहो जेहो नहि कांग्रेस सेहो नहि ई होइ बात छै। गलत, ई इनका सबके लगबे के बाकी एकटा बात विगतमे देखने होबै, मधेश के जे समस्या आयल ताहि क्रममे देखने होबै नेपाल। हम इनका से प्रश्न एगो करऽ चाहै छियै, जनकपुर नेपाल में है कि नहीं है। हमरा एगो एगो चीज घटना है, हमरा मधेश आंदोलन क्रम में एगो वीरगंज में एगो महारा के अहाँके गोली लागि गेलै। मोदी जी वैसे ओकर सिर्फ एगो महारा के एगो जूता सिए वाला के व्यक्ति के अगर हिंदुस्तानी के अगर गोली लागि गेलै, वही से फोन वार्ता भेलै, कहलकै हमारा देश का नागरिक है। अइय डॉक्टर गोविंद केसी सन सन लोग के अनशन में बैठल है, उनका देखरेख केनाइ के वही क्रम में मधेसी आंदोलन क्रम के एक दुईटा आँप झरेमा के हुन्छ, मक्खी के संज्ञा दल के देखबे के लिए विगत बात नहीं है। एगो पब्लिक के एगो नेपाल के नागरिक के जते अधिकार है केपी ओली शर्मा के छै, ओते अधिकार जते जते अहाँ हमरा ये छै, जते अपने के छै, तते एकटा नेपाल में एगो नागरिक के ओतबे अधिकार छै जते केपी ओली के अधिकार छै। एगो अइय पानी पिए वाला के, एगो जूता सिए वाला के, एगो छोट वर्ग के ओतबे अधिकार छै। ये अधिकार अपन ठाव में छै, लेकिन आइ आइ जे अपने जे कहलियै जनता के मत प्राप्त क क बहुमत प्राप्त क क जे सदन में गेल छै ओ चाहे छै ई नीति बनाबी, नीति बनाबी, नीति सही नीति बनाउ, कानून बना रहल छै, कानून ओहि में अहाँ से अवरोध करल। एकटा चीज अहाँ देखने होबै संगे विश्व के कोनो देश में 2/3 बहुमत दल के माओवादी के जनता, ठीक छै, माओवादी के बहुत 2/3 नहीं 2/3 बहुमत दल के 2 साल के संविधान सभा के निर्वाचन 2 साल के भेलै, 2 साल में वो निर्वाचन खत्म भेलै, 4 साल चललै फेर निर्वाचन खत्म भेलै, फेर कांग्रेस के मत एलै अहाँके 60 के बाद में 60 के कांग्रेस के जनता नहीं पतेलै, समानुपातिक मत के व्यक्तिगत उम्मीदवार कोनो नहीं मन पड़लै प्रत्यक्ष निर्वाचन में, समानुपातिक में एलै, एला के बाद में अहाँके 60 के निर्वाचन हमरा सबके कनि समस्या एलै, 70 के निर्वाचन एलै, फेर कांग्रेस फेर ओकरा संविधान दल के संहिता चाहलकै। जब तक कांग्रेस कोनो चीज के नेतृत्व में कांग्रेस अक्सर भूमिका नहीं खेलतै तब तक कुछ नहीं होते। विगत में इतिहास आइ तक देखियो, फिर हम अपने के ई चीज कह आइ के ई चीज तो प्रत्यक्ष लाबे, आइ निकाल तऽ ई चीज औते अबै वाला निर्वाचन देखियो, ई सब तऽ आदमी के लॉलीपॉप निर्वाचन निर्वाचन के बाद में एहि के बारे में हम एहि चीज में एक दुईटा आप झरेमा केही फरक पर्दैन, ओहि के सन्दर्भ रहे कि मतलब ओहि में कम्युनिस्ट कांग्रेस सब बैठल रहे, हम ओहि बात जे एक दूसरा साथी नहीं त कि बैठक केला चालू होते होते एकदम ओहि के इशू का आप के बात। एगो चीज अहाँ के संविधान सभा के परिभाषा मालूम हो पड़ले, एक दूटा आदमी महत्वपूर्ण होय छै, एक आदमी के नहीं, अगर हजारों आदमी गलत है एक आदमी के सिद्धांत सही दिस चलि आयल छी। जी जी समस्या के समाधान की छै, मतलब कांग्रेस त सड़क उतरि गेल छै, अहाँ सब त नहीं विधेयक जे है से पारित कराइए के छोड़बै से अहाँ सब कांग्रेस के कह पड़ते ना, हम हमारे हमारे एजेंडा है कांग्रेस के। अगर सड़क आंदोलन आंदोलन वो तो स्वतंत्र से कर सके छी, जगह पर कर सके छी, लेकिन हॉस्पिटल संदर्भ नहीं कर कांग्रेस का अपन एजेंडा है। निषेधाज्ञा कांग्रेस सबसे पहिले कथि कहलिए कोनो जे छै ने आदमी के कोनो एजेंडा नहीं, आंदोलन के नहीं सुतल छले उठलक देखलक ये ना अब इहो दोगे छै, एकरा कोनो एजेंडा नहीं छै, कोनो एकटा करऽ पड़तै ना, तो जरा झूठ पूछ के आंदोलन अपन शुरू कर लेने छै नहीं, इनका सबके बानी पड़ गेल छै। आइ एखन त सबसे पहिने बढ़िया बात जनता मैंडेट देने छै, जनता अपन काज कर दियौ ना जनता। अगर जे अहाँ जे अहूँ के त अहूँ जनते द्वारा आयल छी, जनते द्वारा आयल छी त काल्हि जे नहीं होतै 5 साल के बाद फेर जनता ओहि जनता हटा देतै जी। काज कर काम काम के त मूल्यांकन त जनता करब है ना। सड़क आंदोलन सशस्त्र आंदोलन हम सब सबने ई जोड़ा सही जनता बहुमत देला के बाद में उनका जे मोल से बात नहीं, हम सब कोनो भी हालत में डॉक्टर गोविंद केसी के मांग के जब तक कार्य में नहीं होते हम सब कोनो हालत में नहीं छोड़बे। अगर काल्हि तक में ई सब 2/3 के बल 2/3 के बल में जे मोल होते से कर लेते से त नहीं होते, रजो रहे ऐसे पहले जे चलले से वो राजा के जे चलले अंतिम ओकर गलत ओकर जब तक जहिया तक पब्लिक बुझल के होबे करते। एक आदमी चाहिए, आदमी के सही सिद्धांत सही विचार एक आदमी चाहिए, बहुमत जरूरी नहीं, 2/3 बहुमत बड़का जरूरी नहीं। ए डॉक्टर गोविंद केसी आई 2/3 पर भारी पड़ल है, हम ठोक के कहब अहाँके डॉक्टर गोविंद केसी 2/3 पर भारी पड़ल है। जी बहुत बहुत धन्यवाद आदरणीय दर्शकवृंद। ओ छलथि कपिलेश्वर महतो तरुण दल धनुषा के कार्यवाहक सभापति, तहिना शैलेन्द्र कुमार यादव युवा संघ धनुषा के सचिव। आइ बातचीत करै छलियै डॉक्टर गोविंद केसी जे आमरण अनशनमे छथि, एहि विषयके लऽ कऽ जे मेडिकल कॉलेज खोलबाक विषयमे जे अखन विधेयक जे एकटा छै चिकित्सा शिक्षा विधेयक, ई विधेयक एमाले के सरकार कही नेकपा के सरकार कही ई पारित कराबऽ चाहि रहल छै, लेकिन कांग्रेस विरोध करैत रहल छै। एहि विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।